बिजली हाँ। ईटा छलै उठवा के से दुनू के जाय दीता जे ढौआ होइते से दितियै। आ दोसर बात देखा ना, बकरी वाली सब एगो के ईटा ठोकल ल जाइए खुट्टी के, हाँ। तऽ ओनहिये ईटा हेरा दै। ताहि दुआरे कनिका जन में पठा दे। हेतै ये कथी? जाओ कथी करे काके काम कर कते लोकल बढ़े वाला गप कर भैया कते लोकल वाला व्यापार बोले बौआ, अहाँ काम कर दै छी, जाके काम करू बुझलियै ने? तऽ दुनू के घर ढुकनाइ नहि हेतै साँझ के। तऽ ईटा के धोते? अहाँ सब धोबै के धोते? हम धोबै। हमरा से पान हाथे पाथे भऽ जेतै। चल बाहर घर ले नाइ बंद कर देतौ। काम करबै तब ने खेबै नीक नुकुत, मांस खेबै माछ खेबै। रे भाई, हां संघर्ष वाला दिन है ना, चल कर ले छी पहले तो उड़ेबे करे बाद में। ओ बाद में के कहै छ? चल चल पहले संघर्ष कर ले। लगले काम भऽ जाइ है आ तुरंते हम पठा दै। आ ढौआ तुरंते दऽ। ढौआ तुरंते, हमर बेटा जतै तुरंते दऽ दे। होतै। हाँ, ठीक है। आ पट पट चढ़वा से बैठ के जे खाय है मनमानी करैत रहे है। एको गो ने फोड़िया। ए बुढ़िया 5 साल के एक्सपीरियंस है, एक दू दिन के है, कोनो से। कहलिए कि हम बाजार से अबै छी। बताउ जा छा। अकेले केना जेतै ये? ए की कहै कान के छोटका नहीं छलैया, ओ टूटि गेलै तऽ बड़का पहन ले, उ रोसवाबै ले जाइ छी। अच्छा जा छा त जा, लेकिन तरकारी ल लिहा। होते माय तेलो सटि गेल छलैया। होते जा बेटा। हां एगो तरबूज ला। होते तरबूज? हां खाइ के बड़े मन करैया। आथियो लगे खीरा? खीरा ना, खीरा छोड़ दे, पाँच छह छर के खा। कहलिया नाश्ता लाबऽ गेली का? रे रे कम खेले नहीं है ने, लगले तोरा चाहिए जइटा ढो पहिले। 4 गो समोसा मंगा दे हमरा लागी। नहीं नहीं, पढ़ौआ देब हम 200 का। जा और काम कर। हेते यहाँ पाई दियो छै, खर्चा दियो। हां रखै। हां गाना सुनाउ ने एकटा गाना बैठल बैठल। अरे तोरा हम कथी रेडियो नजर अबै छिया? नहीं कनी हमरा के फील एते काम करे ने। हां सुनाउ ना। अच्छा ले सुर में तो सुना दै छियो। हाँ। आ तोहार माई, तोहार माई बारा चतुरी एलो रे तोहार माई। ए काकी, हमर माई कथी कहै लाल के नाम लै छियै? जा त गीत सुनबे अनढन को तोरा हम गीत कथी सुनाबिया? भोजपुरी गीत नहीं सुनै छी आजकल। हां भोजपुरी? हाँ। अच्छा जो कहै छी। आ कमरिया कोरे हाँ। तो पलोली पर रे रे थकी निमन से लगवा ना लोली पोप लागेलू। हाँ। एको गो जब फुटलो ईटा त कपार फोड़ि। ए हाँ। जादी जादी बड़ी म्यूजिक में चलो, चल चल जल्दी। बजर खसुआ कही। हाय रे होठला, हाय रे कजरा, जान मारे तोरो टोपी घघरा ये गोरी। दाई लगबो अपना दाई के सुनबिया ही। ओना ते हमहू तू गाबे छौ त हमहू गा देलियो। निर्लज्जा कह के लाज शरम धोखा है के। भोजपुरी भोजपुरी गीत सुनैया। कतऽ राखने छली? ओतऽ रखने छलियै। ये काकी, हां हमर बेटी 1 घंटा पहिले तऽ मोबाइल बिसरि गेल छलै। हाँ। आब अहाँ देखलियै? हम कैला देखबै? आ देखतियै तऽ मोबाइल चीज हम केकरो रखती है? देखो तऽ कनि उठू ने कनि देखियौ। देख ना, मोबाइल रखते तऽ हम नहि जनतियै है। देख। अहाँ तऽ रखने छलियै। अहाँ तऽ नहि लेने छियै ने? ना बात अहाँ बजै छियै? नहि गे माँ, इहे छलै, ई बुढ़िया छोड़ के कोइ ये मार लोल पर लोल हम पूरा तोड़ि देबो से कहि दै छियै। है लेने छी तऽ दऽ दिअ काकी। आ या हम लऽ कऽ नचबै देखू तऽ हमरा लगमे रहतै तऽ गिरतै नहि। बजर खसो बाप आदमी सब छलियै। नहीं है काकी? ये स्टेशन नहीं देखलियै आब तो लोग के हम किधर गेल हमर ईंटा सब लऽ जाय बकरी। ये ये बुढ़िया लेलकौ ग। ये लोल ने घाव भऽ जेतौ गे। सच नहीं है? यो तऽ हमरा कोइला ओना बजै छै। तू कैला कोने छै गे बेटी, चिंता नहीं कर। जे मोबाइल चोरी नहीं हेतै ना ओ ओकरा पेट में है कोई ने धूर धूर भऽ जेतै, कछु भी भऽ जेतै, बुझले? चिंता ए। पचतै नहीं ओकरा। ए सुनैया नी बड़ घर पर के ओनी जाके पढ़, ओना छुआ छुआ के घर ने पढ़ हमरा। तो अहाँ नहि लेने छी तऽ कला लऽ जे ले ओकरा पेट में या ना भऽ जेतै, यात्री घुदरी सड़ जेतै। यदि कौआ सारा पे बेंग मरते बेटा तब तऽ कते बेंग रहते पोखरी ने दहाइत। ककर बेंग मरि गेलै? कह के मतलब जे ककरो छुआ के गारि पढ़ी है। हाँ। तऽ यदि कौआ के सारा पे जे बेंग मरि जीते तऽ बेंग एकोटा रहते दुनिया में? नहीं, हमरा बाड़ियो में ओना छिते अखन तक लिए। दूर बोंगा बेटा कहि के जोबा कोनी। ए भैया, रे भैया, उ दू गो दादा ही भऽ गेल काम। भऽ गेला तऽ आब दे हमरा बेटा के, हमर बेटा औतै दऽ देबौ। ना, ना, ना। 200 तोहर आ 200 पिपही। भैया, ओ भैया, ए भैया, ई बुढ़िया तऽ उधारी काम करा लेलक हैं। उधारी के काम करू ये? ए उधारी केहन हेबौ का गै? तऽ उ कहै छै कहलियै हमर बेटा अबै है हाट गेलैया। हाँ। आ ओने से जर खसौ धऽ कऽ आ तब तोरा हम 200 तोरा 200 ओकरा 400 दऽ देब। चल जो बुरा ले तो भैया बुढ़ोते घर देखना ही छियै ने हम। से मोबाइल बिसरि गेल छलै। मोबाइल तोर जहाँ हो मोबाइल, मोबाइल नहीं देखलियौ। हम मोबाइल ताई राख के ईटा ढोइ छलियै। हां ताई रखने छलै हमर भैया मोबाइल। गई दैया गए गे तोरा मुने कथी त हम के मोबाइल के जाने। ताई केना गायब भऽ हमर मोबाइल? रे की वाला सब हे ओना ने कर, देख त देख देख कतौ है देख। तू गदे हो ना का रुमाल छै मोबाइल केना क्या भरतै आ मारबो छोरा मखी ए काकी अहाँ से कोई नहीं छै बुझलियै ने अरे भैया जते देर काम के लिए अपना ई बुढ़िया तो मात्र आराम करे छले जब हाँ। तक कहाँ कोई लिगा आराम क्या बात नहीं है हम छलिया दोसर दिस ध्यान देने वनी आ कोई आयल है देखो नहीं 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 हमरा विश्वास नहीं होइया रे कौआ कुकुर के हम की जाने गेलियो कोई जते लोग ए बुढ़िया हम जानी। कौआ साबुन लगाए कि मोबाइल लगाए गए वो ना क्या करे छै रुक भैया हमरा दिमाग लाग गेलो एक ई बीत पक्का के है। चूल्ही यार में धेने होतो तो ताय के ले ना रे बेटा रे हम चोरी कैला कर कोनो हमर बेटा ने कमाइया किसान ने कमाइया एमनी हां ताक रास्ता आदमी बनते हैं रे जो ना ओनिए कतौ होतो कते लगैने छै रो काय रो चूल्ही काय आइडिया नहीं, दे है। भैया रे तोर तार फार्मूला लगबे नहीं करो जइया सर हम आम गाछ पर से बजे उड़ाओ का कतो का रे ओनिए होतै का कोनो गाछ पे देखै छियै अरे भैया रे एकरे दिया में बरे बजे उड़ाओ है हमर दे लाउड स्पीकर है बहिना लोग सब टोला में हंस हां हां तनी चुप रहो तो जासी ने बजे मैं नहीं भेलै ई जाति करल हे कथी मना देखै छै केना कथी भेलै अरे घूम देखियो मोबाइल बजे मोबाइल चोरा ले रहे अखनी बंद भ गेलै फेरो बजते देखियो अरे ध्यान के बजले केना कर है देखै छै माय ये चल ले मके कोन मोबाइल चोरा लेलखिन दौत ना रे भैया निकाल बुढ़िया के पागल या एरिया बुढ़िया के एको दिन लाज नहीं लगे हो जौन ने उल्टा ले बोला रे छे मोबाइल चोरी कर ले अरे ठेही उतारे काकी हो ये ना सुना गलती भरे बुआ गोर लगे छै बोली इज्जत के सवाल है इज्जत के सवाल है तोर बताइए चोर लिया है केना बजै छै तो बुझिए गेल तऽ केना तोरा समझ भेट गेल तऽ जो ना अते देर से कहते हम रखने छियो तो हम सब अपन मोबाइल लेते घरे चल जेते ना ई कहे बोले हमरा लेबे नहीं करो बाइक ले हे ये ना ना काका झूम झूम है सामान भेट गेल तऽ जो दियो सामान भेट गेलै कहने कते पाइ भेल तोरा दुनू के? हमरा दुनू के चार चारि सए चारि सए ले तू पूरा माइक उतार हमरा टेंशन दै छै कदाही ले पूरे 1000 ले है ये ना सुना मुंह बंद राखब तू बजी छोड़ ना ठीक जो मोबाइल भेट गेल मोबाइल भेट गेलै आई my mobile तऽ भेट गेलै चोरे नहि के छलै ये ना कहै छी छाड़ा ले बूढ़ पुरान के नहीं हम देखलिया कि ई चल लायक हमरा नहीं रह देते गांव में समाज में हम केना के चलबे चलबे लोग कथी कहते ई शिवा के मतलब चोरनी है हैं? आई ये my ये तो बात कहो तो कथी के कमी है इनका से कहो ना मोबाइल के मोबाइल के कमी चले एकरा चोरी नहीं केलिया बेटा बेटा हे नहीं। देखलिया धाइल अनाथ पड़ल हाँ। तऽ कहलिया हेरा जेतै हाँ। तै चलते तऽ धर मंगल को तऽ दऽ दियक चाही तोरा हमरा यादे नहीं जे हम धेने ए मोबाइल बजे है याद नहीं है एकरा हे बेटा हे गलती भऽ गेलै माफी मांगै छी माय ये चाल सुधार लो नहीं तो कतो मुंह देखबै लायक नहीं छोड़थिन ई। आ मुंह बूढ़ देखबा लायक चलता कि पोता पोती के कतौ बियाह नहीं होते हां आ यही ना रहते माय ये तो कोई एक दूरा पर काम करै ले आय देखा हे बहुते बेइज्जती भऽ गेलै बेइज्जती जाय कनिका हम ओकरा सहयोग केलियै या तै ने पकड़ा तू गेल मोबाइल लेबा क्या गो मोबाइल से बात हाँ। दू गो तीन गो चार गो पाँच गो जते लेता हम की भिखारी कर के बेटा चलू एकोटा नहि हमरा बेटी के छलै एगो मोबाइल दिअ के तै ला छलै ठीक है तो तोरा हम बेटियो ला किन देबो तोरो ला किन देबो जो कपाल आब हमर लिखो